नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम जान अखन मधेश प्रदेश पूर्ण रूप से जे छै से ताति चुकल छै, सड़क ताति चुकल छै। एहिठाम के जे राजनीतिक दल के व्यक्ति सब छथिन, जे सत्ता गठबंधन दल के, ओ संपूर्ण गोटे अखन पूर्ण रूप से जे विरोध कर रहल छथिन। जहिया से मधेश प्रदेश के नवनियुक्त मुख्यमंत्री सरोज कुमार यादव जे पद नियुक्त भेलखिन मुख्यमंत्री के, ओहि समय से जे मधेश में एकटा अलग जे छै से तरंग छा चुकल छै। वही के लऽ कऽ अखन विभिन्न पार्टी के जेना सात दलीय गठबंधन के नेता, कार्यकर्ता, सांसद लगायत के विद्यार्थी संगठन के युवा सब जे छै से अखन सड़क पर उतरि चुकल छथिन। पूरे दिन अखन ओ सब विरोध करै छथिन, राति में सेहो विरोध करै छथिन। तऽ किछु जे सात दलीय गठबंधन के कार्यकर्ता सब, विद्यार्थी संगठन के नेता सब जे छथिन से प्रहरी के लाठी चार्ज से घायल भऽ चुकले मंगल के साँझ में। सब गोटे के जानकारी अछि। तऽ आइ अही के विषय में हम सब बातचीत करे के प्रयास करब, कोन हिसाब से जे छै से ओहिठाम ई एकदम शांतिपूर्ण वातावरण में जाहिठाम विरोध होइत रहे तऽ कोना को जे छै से एहन अवस्था एलै जाहिठाम प्रहरी के लाठी चार्ज भऽ गेलै, केना ओ सब घायल भऽ चुकलखिन। अखन ओहि के लऽ कऽ जे छै से आब ई आंदोलन जे छै से ओना शांतिपूर्ण हिनका सबके अखन चलबे करथिन, लेकिन आब ई आंदोलन आखिर किया, कियाकि जखन सर्वोच्च अदालत में रिट पड़ि चुकल छै तऽ आब ई आंदोलन करे के कोन मायने छै, कोन हिसाब से आब ई सब कऽ रहल छथिन। तऽ हमसब बातचीत करे के लेल हमसब बजेने छियनि अतिथि के रूप में। हमरा सबके अतिथि छथि विद्यार्थी जनमत संघ धनुषा जिला अध्यक्ष वीरेंद्र यादव, जे सामाजिक अभियंता सेहो छथि, गरीब असहाय सबके सेहो देखैत रहै छनि, जे हुनका करैत रहै छथिन सहयोग, आ विशेष कऽ कऽ जे आंदोलन विशेष सक्रिय छथि ओ युवा। अपने के स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। और आइ जे टीवी टुडे के माध्यम से हमरा चिन्हवला संपूर्ण आदरणीय सबने प्रणाम। केहन छै अखन अहाँके स्वास्थ्य अवस्था? जी अखन तऽ ठीक छी, डॉक्टर साहब मेडिसिन सब देने है, दवाई सब लगाबे लागी, कहनी कि अखन बेड रेस्ट करऽ पड़तै अपने के। केहन छै अखन? जेना जे ओहि दिन अचानक से अहाँ सब एकदम शांतिपूर्ण जे छै से आंदोलन में रहियै, जखन मुख्यमंत्री प्रवेश केलके भीतर की सर्वोच्च के जे छै से फैसला अयला के बाद, जखन सर्वोच्च फैसला कहिए देलकै अहाँ सबके जे जब तक जे छै से आगा के फैसला नहीं एतै तब तक जे छै से मुख्यमंत्री के सम्पूर्ण चीज जे छै से काज आगा नहीं बढ़ाबऽ के लेल, थप कऽ देबऽ के लेल, लेकिन तब अहाँ सब जाकऽ अचानक से फेर विरोध किया केला कऽ देलियै? एहिमे हम अपने के कनि क्लियर करऽ चाहै छी। जेना मंगल के मुख्यमंत्री जी आबि कऽ पद ग्रहण केलखिन मंत्रालय में, ओहिसँ एक दिन पहिले जे अहाँके प्रदेश प्रमुख मुख्यमंत्री जे अपन प्रदेश प्रमुख जे हमरा पेट दुखाई के बहाना कऽ कऽ, अस्वस्थ छै से बहाना कऽ कऽ अहाँके काठमांडू लागी निकलल है। काठमांडू लागी निकलि कऽ ओ रास्ता ने जाकऽ बर्दीबास से अगाड़ी पानेस रेस्टोरेंट ने ओहि लए अहाँके जे मधेश के, जे मधेशी जनता के जे संघीयता के जे एकटा गरिमामय है ओकरा खसा कऽ ओकरा बदनाम करे के नियत से ओहि लए पानस होटल में जाकऽ अहाँके मुख्यमंत्री नियुक्त केलकै। मुख्यमंत्री के ओहि लए शपथ ग्रहण केलकै। शपथ मुख्यमंत्री लगाई 3 गो मंत्री के, जे ओहिमे एकटा राप्रपा के सांसद जी है, एकटा नेपाल समाजवादी पार्टी के है, आ एकटा एम मालवे के है। तऽ अहाँके 3 गो मंत्री के शपथ ग्रहण केलकै, एगो अहाँके मुख्यमंत्री के केलकै। मानू ई संविधान से जे मिलऽ वाला चीज छलै तऽ उ पर ओकरा लए तऽ सब कुछ है। अहाँके प्रदेश प्रमुख लए प्रहरी प्रशासन ओकरा लए सब कुछ है, ओकरा सब कोइ सहयोग करतै। जे संविधान से मिलऽ वाला रहे या जे बात अगर जे उ ओहि अथी के जे छलै तऽ अहाँके मधेशी जनतो के बुझऽ के अधिकार है। तऽ उ की केलकै अहाँके ओहि लए होटल में जाकऽ मुख्यमंत्री नियुक्त कऽ देलकै। मुख्यमंत्री नियुक्त जे केलकै तऽ तेने तखन से हमरा अहाँके 7 दलीय गठबंधन के नेता कार्यकर्ता सबके ध्यान आकर्षण भेलै। हम सब कोई सवेरे से भोर से अहाँके सड़क संघर्ष जारी रखली। हमर शांतिपूर्ण सड़क पर टायर बारि कऽ आंदोलन केली जे मुख्यमंत्री के निवास से मधेश भवन के गेट लग, मुख्यमंत्री के गेट लग जे हमर आंदोलने के क्रम में आंदोलन हमरा आरके ओहि दिन पूरे शांतिपूर्ण भेल। साँझ में हमरा आरके एकटा सुखुम मतलब जे मधेश जनता के पक्ष में नेपाल सरकार के मंत्री परिषद के बैठक से प्रदेश प्रमुख संविधान के विपरीत कार्य केलकै, ओकरा बर्खास्त केलकै। ई जे ई संभव मात्रे अहाँके जे सड़क संघर्ष देखलकै और जे मधेसी जनता के जे सड़क उतरल देखलकै, 7 दल के मात्रे नहीं, ई संघीयता के बात रहे, ई अहाँके मधेश के बात रहे, ई अहाँके संविधान के बात रहे। ओहि के जोगाबऽ के क्रम में हमसब आंदोलन कंटिन्यू रखली। अहाँके तेकर बाद जे अहाँके जे अथी विश्वास के मत के नाम पर जे मुख्यमंत्री जी ओहि दिन एक इंटरव्यू में कहने रहा कि हमरा हमसब संविधान के टेक संविधान के 168 के उपधारा 3 मतलब 2 के नहीं टेक 2 के मतलब संविधान के 103 धारा टेक हम आगे मुख्यमंत्री बनल छी दल के हिसाब से, दल के हिसाब से, दल के हाँ ठीक है। 168 के 3 में लिखल है प्रदेश सभा को निर्वाचन अंतिम परिणाम घोषणा भएको मिति 30 दिन भीतर उपधारा 2 बमोजिम मुख्यमंत्री नियुक्त हुने सकने अवस्था में न भए वा त्यसरी नियुक्ति मुख्यमंत्री उपधारा 4 बमोजिम विश्वास को मत प्राप्त गर्न नसकेको प्रदेश प्रमुखले प्रदेश सभामा सबभन्दा बढी सदस्य भएको संसदीय दलको नेता मुख्यमंत्री नियुक्त गर्न सकिन्छ। मतलब ऊ ओकरा कह सकैए, ओहिमे हमरा आरके कोनो आपत्ति नहीं। जब जे मुख्यमंत्री विश्वास के मत लिए से पहिले अहाँके जे विश्वास के मत दिए वाला जे वातावरण रहे, अहाँके जे चुनाव प्रक्रिया में जाए वाला वातावरण रहे, ओहिसे पहिले अहाँके मुख्यमंत्री राजीनामा दऽ देलकै। राजीनामा दऽ देलकै तऽ स्वाभाविक नहीं कि 168 के 2 टेका अहाँके फेरो प्रस्ताव पेश करू जेकरा लेल बहुमति से तेकर सरकार बनतै। एहिके एना छै कि वीरेन्द्र जी जे तरीकासँ जे आंदोलन भेलै चरकलै ओहि प्रकार जखन जे आदमी सुतले रहे अने रातिमे जे छै से मुख्यमंत्री नियुक्त भऽ गेलै, ओहिके लऽ कऽ मात्र ई 7 दल के नहि, ई पूरी कहबै तऽ मधेश प्रदेश के आ समग्रमे एकटा आदमी के चौंकाबऽवला ई घटना छै। किएक तऽ एहन घटना कतहु भेले नहि छलैए जे हरेक चीज अपन छेबे करे, लेकिन ओहि जगह पर जाकऽ जे डायरेक्टे होटल में जाकऽ एकटा मुख्यमंत्री के मतलब नियुक्त करे छै, ओ बहुत बड़का एकटा आलोचनात्मक बात छलै। लेकिन जखन जे अहाँ सबके बीच में जे ई आंदोलन अखन जेना भऽ रहल छै, अखनो जे छै से अहाँ सब संघर्ष कइटा रहल छी, सड़क पर अखन अहाँ सब धारणा दऽ रहल छियै, ओहि प्रकार से अखन आब एकटा समस्या की उत्पन्न भऽ चुकल छै कि एहिमे जे सर्वसाधारण विभिन्न ठाम से आबऽ वाला छै, अबै छै, उनको सबके समस्या भोगऽ पड़ि रहल छै। जेना ओहि दिन एकटा अहाँके ट्रक छै से हीरा अस्पताल के लगमे जाकऽ अहाँके फँसि चुकल छै, अखनो तक पलटी जाकऽ ई रिक्शा वाला सब आब सेहो आब कहै छै हम आंदोलन करब। तऽ एनामे तऽ एकटा आपसी अहाँ सबके सेहो आब द्वंद्व होबऽवला अवस्था आबि चुकल ये। नहीं, धन्यवाद है ओकरो सबके जे ई आंदोलन के कम से कम मतलब बात नहीं बुझि कऽ सड़क नहि है कि बुझि कऽ अयलै, एकटा पक्ष है नहीं बुझने होतै तऽ हमर ओकरा और ई रिक्शा जे संघर्ष समिति है ओकरा सबके बुझबऽके हमर पूरे प्रयास करबै कि अखन तऽ जे मधेशमे जहिया से जे मधेश प्रदेश जहिया से जे नेपालमे संघीयता अयलै हँ तहिया से अहाँके देशमे मधेशमे आब दोसर ठामके तऽ बात नहि कहब, मधेशके वासी छी, मधेशमे अहाँके विकासके लहर पकड़ने जे रोड अखन तऽ हमरा गाँवमे जे हमर शहीद नगरपालिका वार्ड नंबर 2 घर है, हमरा गाँवमे जे अखाड़ साउन भादो 3 महीना एम्बुलेंस जायवला अवस्था नहि छलै, लेकिन अखन तऽ गाँवमे कतरो बारिश होती तैयो बाढ़ि एती तैयो एम्बुलेंस अहाँके कोनो चीज जे मतलब कुछ हो 12 बजे रातिमे अहाँ जनकपुर आबि सकै छी, काठमाण्डू जा सकै छी, तेहन सुविधा भेलै। उ संघीयता के देन है। एहि लए कथी है अहाँके जे सड़क पर जे ई जे कहली ने कि जे ओ सब सड़क पाइले ओकरा सबके हमसब बुझाबैके प्रयास करबै कि इस जे केपी ओली के एकटा ईगो के कारण जे मध्य देशमे एते बड़का 23-24 के जेनजी आंदोलन भेलै जे उ एक दिन पहिले राजीनामा रहितै दऽ देने तऽ आइ एते बड़का आंदोलन नहि होइतै। इएह जे प्रदेश प्रमुख अहाँके एमाले के, सभामुख एमाले के आ मुख्यमंत्री नियुक्त अहाँके एमाले के केलकै, उ केपी ओली के निर्देशनमे भेलै। अहाँके आइ जे मजदूर अथी जे रिक्शा वाला के सड़क पाबऽके आवश्यकता नहि रहितै, जे ओहि दिन प्रदेश प्रमुख संविधान के जे टेक कऽ चलती, संविधान के बुझि कऽ चलती, संघीयता के बदनाम नहि करऽके, मधेश के जे जनता के जे उ रगत के जे शहीद भेलै ओकरा रगत पर नहि खेल कऽ जे उ कार्य जे नहि करितै तऽ आइ 7 दलीय गठबंधन के सड़क पाबऽके कोनो आवश्यकता नहि छलै। तऽ आ नहि फेरो उ ई रिक्शा वाला सब जे ई रिक्शा के जे साथी सब है ओकरा सबके आगे सड़क पाबऽके आवश्यकता नहि पड़ितै, एहन माहौल नहि बनितै। अहाँके तऽ पहिलका दिन हमरा आरके आंदोलन भेलै, दोसर दिन हमर फेरो जे बिहान से फेरो जे बुध के मंगल के अहाँके हमर सवेरे फेरो गेली ओने जे एहिसँ पहिले जे सोम के केने रहे प्रदेश प्रमुख के बर्खास्त केलकै, सोम के मंगल के हमर फेरो आंदोलनमे गेली। आंदोलन में गेली, बिहान से आंदोलन सब कोई शांतिपूर्ण करै छी। अहाँके 1 घंटा बाद साँझ में 3-4 बजे के टाइम में अहाँके मुख्यमंत्री के नेपाल प्रहरी सशस्त्र प्रहरी के अहाँके संयुक्त सुरक्षा में जे हमर अगाड़ी गेट पर अहाँके आंदोलन कर रहल छी, पछाड़ी गेट दऽ कऽ जे मिल्स एरिया के मुसहरी टोल वाला जे एकटा गेट है, पछाड़ी गेट दऽ कऽ ओकरा पैसा कऽ ओ पूरे प्रोटोकॉल जते जे होई ओकरा सुरक्षा व्यवस्था मिला कऽ अहाँके ओकरा भीतर पैसेलकै, भीतर पैसा के अहाँके पद ग्रहण करेलकै। मेन ओकर आक्रोश अहाँ सबके मेन जे छलै से ओ कि ओकरा पद भार जे छै से ग्रहण अखन नहि कराबऽ के आ तो के मेन आक्रोश से। तऽ अहाँके ई जे हमर ओहि दिन भरि दिन के एकटा इहो मांग रहे कि जे प्रदेश के जे सभामुख है, जे वास्तव में जे मानू जे कहि रहल है कि 168 के 3 आ 2 में जे तो विश्वास के मत जे नहीं पहिने है, तो मधेसी जनता के अधिकार तो है देख के नहीं कि जितेंद्र सोनेल के पक्ष में 7 दलीय गठबंधन के पक्ष में ओहि दिन 6 दलीय रहे, मानू नेपाली कांग्रेस ओकरा विपक्ष में रहे। ई तो सब जानी करऽ पड़ते नहीं कि कते वोट पड़ले जितेंद्र सोनेल के, ओकरा जे अगर जे विपक्ष में मानू 54 गो ओकरा सीट अथी प्रदेश सभा के ओकरा पक्ष में वोट चाहिए, तो ओकरा अथी 53 गो पड़ल, 52 गो पड़ल, 51 गो पड़ल, तो ई जाने के तो पूरा मधेसी जनता के अधिकार जी नहीं। लेकिन वो चीज़ जे क्लियर नहीं भेली, वही के विरोध में हमसब सभामुख के महाभियोग अभियोग लगा के होइ है कि कोन प्रक्रिया से वही सभामुख के ओहि दिन दिन भरि हमर राजीनामा मांग कैली, ओकर जे ओकरा पर अहाँ सिर्फ बीच में एतेक बड़का झड़प केना भऽ चुकलै जे लाठी चार्ज होबऽ के अवस्था केना भऽ गेलै, से हमरा कन से तऽ बताउ ने। तो यहाँ के जे अंतिम अंतिम ने ई जे अथी जे दिन मंगल के जे साँझ जे पड़लै ने, तऽ अहाँके अदालत के फैसला अयलै, सर्वोच्च अदालत सम्मानित सर्वोच्च अदालत के ओ फैसला अयलै। तऽ अहाँके मुख्यमंत्री जी जितेंद्र सुनील जी हमरा और के बाहर आयल, बाहर आबि कऽ ओ अहाँके जे अदालत के जे सूचना रहे वो अहाँके सब कोई के जे कहलकै हम कौन सा अथी सब जनता के बुझाइ जे हमर आंदोलन प्रदर्शनकारी साथी सब है ओकरा सब ने लिउ जानकारी करबै ला। ओ जानकारी करेलकै कि जे सर्वोच्च के अदालत काम काज न करने, उ सब के काम काज न करने न कराने, मतलब जे आदेश रहे वो आदेश सुनेलकै। आदेश सुना के अहाँके हम सब तो उ भीतर जाय के क्रम में कहलकै से सबके चलू भीतर, मतलब 8-10 कोई जे रहे 2-4 गो मान्य सब है, तो ओकरा संगे संगे हम 5-7 गो 10 गो युवा सब 5-7-10 अथी 2-3 टा पत्रकार अनुसंधान के साथी सब जमा लगभग लगभग 20-25 कोई हम सब भीतर गेली। भीतर गेली तो मुख्यमंत्री के निवास के गेट लग गेली, तो वही लगा के कहलकी कि माननीय जी बाहेक भीतर कोई न जाने वाला। हमहूँ सब कहली वास्तव में माननीय जी बाहेक नहीं कहल के जाए तो रूल्स के फॉलो करऽ पड़ते, सब कोई बाहर हो। हमार गेट पर लाइव हमारे लोग प्रमाण सहित है, अहाँ के गेट ले हम सहयोग के लिए प्रहरी प्रशासन के कि नहीं कही जाइला तो आ तो सब कुछ वातावरण शांत है, अहाँ के पद ग्रहण कऽ के चलि गेलै, तो एहि मुख्यमंत्री जी भीतर गेलै अपना ओहि से बड़ा बैठू, तकर बाद अपना होती तब चलि जाए ओहि से। अहाँ के 10 मिनट के बाद ठक 10 मिनट के बाद डीएसपी साहब के कमांड ने टोली अयलै, 30-40 गो प्रहरी आबि कऽ हमर 20-25 कोई ओहि लए ठाढ़ छी, ठाढ़ छी तऽ ओ कहलक कि ई गेट खाली कर दिनु पर्छ। हम ही ओकरा से दोसर कोई नहीं पूछल, हम ही पूछली डीएसपी साहब तो तो कंपाउंड से मुख्यमंत्री के निवास के गाड़ी ने तो आगे 8-10 कट्ठा के बुझाई खाली ठाउँ है, ओहिने पार्किंग करे, कहले हामीहरू उता गएर बस्दा हुँदैन, मिल्दैन मिल्दैन तपाईँ अब यहाँबाट खाली गर्नु अब कहलकै। तो सब कोई कहलकै ए ल चलबे करू न त अब कोनो अथिए नहीं अब आंदोलन के कोनो शेड्यूल रहे से आंदोलन अब अखन तक करऽ पड़तै। साँझ के समय रही भऽ गेल, हमसब ओहि से निकलऽ लगली, निकलऽ लगली तऽ जे जे चौबटिया है ताहि लए जे जाइते छी तऽ अहाँके ओहि कता से पत्थल अबै, पत्थल मतलब खूब फेकै के फेकै पत्थल, ओ पत्थल अहाँके जे जब जे हमर प्रहरी से पुछली कि ओ बाहिरबाट पत्थल आइरहेछ ढुङ्गा मुङ्गा भइरहेछ र हामीहरू के गर्नु सर, ए त तपाईँहरू बाहिर निस्किनु, तऽ ओहिमे से साथी सब कि उ एमाले के जे समर्थक सब है कुछ युवा सब आबि कऽ अहाँके भीतरमे जितेंद्र सुनील के बाहर निवास खाली करे लागि जे मुख्यमंत्री पद ग्रहण कऽ लेने है तऽ निवास खाली करबे लागि ओकरा विरोध में मतलब कहाँ के कहब वीरेंद्र जी जे मतलब हम सब भीतर में छली जे 7 दल गठबंधन के कार्यकर्ता नेता सब भीतर छन, लेकिन बाहर से हमरा सबके दोसर अन्य ठाम से जे एमाले के कार्यकर्ता सब कही तो जे पत्थर जी फेंकल जी तो जे चौबटिया जे है गेट ल मेन गेट जे मधेश भवन के ओहि लए जाइते छी तऽ ओन्नी से पत्थल अबैया, पत्थर अबै तऽ हम आब ओकरा कहली मानली जे डिएसपी साहब रहे, डिएसपी साहब हामीहरूलाई यति बसाइदिनु, बाहिर अहिले हामीहरू निस्किएपछि झडप हुन्छ द्विपक्षीय, जे तपाईँ यो मिल्दैन हामीहरूले यति बसाइदिनु। ए हुँदैन हुँदैन, पछाडि से आके लाठी चार्ज करऽ लगलै प्रहरी, पछाडि से लाठी चार्ज करऽ लगलै। ओहिने आके जे बहुते भाइके आके जे गेट रहै, एक बेर गेट लगा देलकै। तकर बाद मतलब अहाँके अशब्द जे नहि सुनऽ वला बात हम नहि बाजि सकै छी। के जे प्रहरी सब मतलब आब नहि हम कहि सकै छी तेहन वर्ड सब, यो सलाहहरू यस्तो गर्छ, यो गर्छ, त्यो गर्छ, हामीहरूलाई प्रेसर गर्छौ त तिमीहरू आफ्नो सुरक्षा गर्दैनौ, आन्दोलन गर्न आउँछौ, तिमीहरू जा बाहिर जे गर्नु छ गर। मतलब एहिठाम अत्यधिक वीरेंद्र जी मात्र मालूम छलै जे प्रहरी अहाँ सबके मतलब मारने छै, लेकिन ई झगड़ा के मेन सृजना नहि छै, एकटा नया अखन ट्विस्ट आ जे तरीका से कहि रहल छै कि मतलब एहिमे एमाले वाला के जे समर्थन जे छलखिन मुख्यमंत्री के, ओ सब ढूंगा मुड़ा करके दुपक्षीय झड़प में प्रहरी बाता बस लाठीचार्ज। तऽ ओहि लए आब से अवस्था जे सृजना भेलै, मानू ओकरा जे लाठी चार्ज करके, तो जेने हम आम पब्लिक छी, ओ जेने जे आके एमाले के कार्यकर्ता है, हमहूँ कोनो दल के नेता छी, तऽ हमरो तो संरक्षण दिए के ओकर काम है। अहाँके पछाड़ी से लाठी चार्ज करऽ लगलै, अहाँके हमरा आबि कऽ मतलब हम एक के छोड़बऽ गेली, ए हल्ला हल्ला न करनू, मतलब अपना कार्यकर्ता के कम, हम एकटा लीडर टाइप के छी, तऽ हमरा तऽ जिम्मेवारी बनी कि कम से कम जे अथी जे झड़प होई तऽ कम एकटा शान्ति ठाउँ पर सबके लऽ जाके सुरक्षित से राखी। हम कहलियै सर यस्तो न करू, यस्तो न करू, हमरो 4-5 लाठी मारल। तकर बाद 4-5 गो आबि कऽ प्रहरी अहाँके फाइट लऽ कऽ, लाठी ले न हानू, लाठी लियौ तऽ न हानू, ओहिमे से भीतरे से आवाज एलै, सोझे मुक्का लऽ कऽ फाइट लऽ कऽ मारैए, पेट ने मारैए, माथा ने मारैए। आब ओहि लए हम अहाँके बेहोश भऽ कऽ गिर पड़ली, बेहोश भऽ कऽ गिरली नहि तऽ अहाँके आन्दोलनमे कथी होइत रहै, 2-4 लाठी लागल भागि जाइ है, नहि ओते बुझाइन से आन्दोलन केलियै तऽ दुपक्षीय भेल या एक पक्षीय। ओहि लए प्रहरीके हमर छेड़ने रहिती या प्रहरीके ढूंगा मुंडा रहिती कयने या ओकरा गाली गलौज रहिती कयने तऽ एकटा बात छलै। हमर तऽ कोन शान्ति रूपसँ आन्दोलन करै छलियै, आन्दोलन कऽ कऽ अयली, अहाँके भीतर नहि गेली। हँ, भीतर जाइत घड़ी नहि हल्का झड़प भेलै, झड़प भेलै, अहाँके जे मुख्यमंत्री जी रहै ओकरो घेरलकै, घेरलकै, नहि जाय दिएके वातावरण भेलै, सब कोइ फेरो भीतरो गेलै। फेरो वएह प्रहरी कहलकै कि मुख्यमंत्री र सब मान्यजीहरू बाहेक सबैजना खाली गरिदिनु, ओहो बात सब हमर स्वीकारली। जब जे निकलऽके क्रममे ई जे ढूंगा मुंडा ओहि कथा से भेलै, तकर बाद जे हमरा आरके हमरा व्यक्तिगत और जे 5-7 गो जे साथी सब रहै, पकड़ि कऽ जे चिन्ह चिन्ह कऽ जे फेस जे रहै, हम तऽ आन्दोलनमे सब दिन सहभागी रही, ओ फ्रंटे पे छी और अखन तऽ वएह जुनून अहाँके अगाड़ीमे जाइते सोझे मतलब फाइट लऽ कऽ कता से मारे, कता से मारे, बेहोश भऽ कऽ गिर पड़लै। हमरा हल्का हाथ फूटल तऽ हमरा बुझायल जेना तखन तऽ भागू ला नहि कहै जे अयली नहि तऽ ओहिने से एकटा पड़ल रे भाग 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 ने भाग। अहाँ सबके कहऽ के और वीरेंद्र जी एक बेर एक शब्द में जे सुरक्षा कर्मी छलखिन हुनकर व्यवहार अहाँ सबके प्रति तखन नहि नीक नहीं नीक। पूरे ई जंगल जी का कि एक जे जंगल में जे गाय माल के मारी ओहि हिसाब से हमरा सबके जी you बना के अहाँके 20 गो 25 गो आंदोलनकारी के वो आंदोलनकारी से बेसी सब बुद्धिजीवी लोग नेता लोग सब अहाँके जे मतलब वातावरण जे केनो वातावरण के बैठ कऽ अहाँके समाधान करऽ वाला लोक सब तेकरा सबके आगे सोझे you बना कऽ घेर देलकै, पछाड़ियो से मारे, साइडो से मारे, अगाड़ियो से मारे। तऽ आब अहाँ सबके जेना आब अखन तऽ सर्वोच्च के फैसला चुकल छै, तब आब ई संघर्ष करऽ के कोनो जरूरी नहि छै, सड़क मतलब आंदोलन करऽ के नहि एना छै। हमर सम्मानित सर्वोच्च पर हमर पूर्ण विश्वास छी और हमरा आर के देशे के हमरे नहि मानै छी तऽ सर्वोच्च फैसला कर ओहि दिन सब सर्वोच्च सर्वोच्च हमर आगे सम्मानित जे मुख्यमंत्री मतलब प्रदेश प्रमुख के छै से मांग ता ओ पद मुक्त भऽ गेलै। आब अहाँ सबके जखन सर्वोच्च पर अगर विश्वास छै तऽ सर्वोच्च अहाँ सबके फैसला कयने छै सबके पक्ष से फेरसँ हरेक के अगर हेबे करै तऽ आब ई आंदोलन करे के कोनो मायने एना छै मैडम। हमरा आर के लागे सर्वोच्च सम्मानित है, लेकिन सड़क को ततबे महत्वपूर्ण है, जाके जे सड़क से मधेश संघीयता अपन अधिकार जे है एहि सड़क जे छोड़बै तऽ सम्भव नहि है। अहाँके सड़क पर सड़को पर रहबै, सम्मानित अदालत पर मे रहबै आ सदनो मे रहबै, तीनू ठाम हमरा आरके जारी आंदोलन जारी रहतै। वीरेंद्र जी कहल जाइ छै जे अखन जे तरीका से अखन आंदोलन भऽ रहल छै, एकटा जे अपना संहिता बचाबक लेल जे एकटा अपन अथी छै ओहिके लेल ओहिमे विभिन्न प्रकार के नारा सेहो देख रहल छी अहाँ सबके आंदोलन में लगै छै शहीद प्रति के। लेकिन एकटा चीज जे ई जखन आंदोलन होइ छै तखन मात्र शहीद अहाँ सबके याद पड़ै छै कि एहिके बादो में जे छै से शहीद याद पड़ै छै, तरीका से शहीद परिवार सबके जे विभिन्न प्रकार के गुनासो छै, बहुत ज्यादा मतलब अहाँके अथी में छै, तऽ ओ चीज मात्रे खाली एहि समय में किया और दिन किया नहि? नहि, एना छै हमर अखन ई अहाँके नेगेटिव जे जी एकदम ओ ई बात जे छै ने अहाँके ई जनता सँ उठि कऽ आबि रहल छै कि ओ एकदम स्वाभाविक है, ओ उठू चाही। जनता ने बुझनाइ जरूरी है कि जे ई शहीदे के जे मधेश के जे हमरा परसू खुमन परसू रातिमे हमरा जे साधारण चोट माइके तऽ ओना लास्टो लास्ट तक कहली कि हमरा पेटमे गैस छल बनि गेल, ओहिके कारण से नहि कुछो भेलै। मानू हमर माय भरि राति ओ कनिते के कनिते रहलै, जकर जे बेटे जे होतै ओ शहीद भऽ गेल, ओकरा मायके की होइत होतै, ओकरा परिवारके की होइत होतै, ओकरा बापके की होइत होतै। तऽ ई अवस्था है ओ सरकारके जे एहि लए शहीदके मतलब कुछ ने कुछ कमी कमजोरी तभी आवाज अबैत होतै। लेकिन हम ओ सरकारके अनुरोध करबै, हमर कुर्सीके लागि नहि, हम पहिले तो कहऽ चाहलियै कि ई आंदोलन हमरा आरके कुर्सी लागि नहि, केकरो मुख्यमंत्री बनाबऽ के लागि नहि, ई संविधान के रक्षा के लागि गलत भऽ रहल संहिता बचाबऽ के लागि, अहाँके मधेश बचाबऽ के लागि, ई कुर्सी लागि नहि कि जे फल्लाँ के अहाँ नियुक्ति कऽ दियौ। संविधान के टेक कऽ चलू, संविधान जे के टेक कऽ चलबै तऽ हमरा आरके आन्दोलन आइए अहाँके बन्द भऽ जेतै, हम पूर्ण विश्वस्त करबऽ चाहै छी। लेकिन जे अथी संविधान से खेलबै, मधेश से खेलबै, अहाँ संहिता से खेलबै तो हमरा आरके स्वीकार्य नहि होत। अपने सबके लखेटे लागी मधेसी युवा, हमर पार्टी जनमत पार्टी और जे सात दलीय गठबंधन अहाँके हठोगरी तैयार रहत। वीरेंद्र जी, जेना कि हरेक आंदोलन में जे कही तऽ हरेक संगठन के विद्यार्थी युवा सबके बहुत ज्यादा सक्रियता रहै छै, उनका सबके अहम भूमिका रहै छै। लेकिन जाहि प्रकार फेर जखन छै कोनो चीज के अगर बात अबै छै, कहीं कोनो एहन जेना कि आब अखन जेनजी आंदोलन भेल छलैया, तऽ जेनजी आंदोलन तऽ अहाँके नया पुस्ता केने छै, लेकिन सरकार में एगोटा सहभागिता अहाँके जेनजी के नहि कऽ सकलकै। ताहि प्रकार अहाँ सबके एकटा अहम भूमिका रहै छै, लेकिन ओहि तरीका से फेर अहाँ सब फेर पछाड़ि केला जाइ छै, फेर अहाँ सबके फेर पाछा किया छोड़ि दै छै, फेर विद्यार्थी के फेर जे तरीका से मूल्यांकन करऽ के चाही ओ मूल्यांकन केला नहि करै छै, ई चीज अहाँ देख रहल छी? जी, आब दोसर पार्टी के तऽ नहि, आब दोसर पार्टी के तऽ नहि कहब, लेकिन जनमत पार्टी ने अहाँके हमरो टिकट रहि देने वार्ड में चुनाव लड़े लागी। जनमत पार्टी में बुझाइ 75% अखन तो जेनजीए सांसद सब है। अहाँ दोसर पार्टी में देख रहल छी, ठीक छै अहाँके पार्टी यो लेकिन दोसर पार्टी में अहाँ देखियौ तऽ बहुत समय से युवा सब लागल छै, युवा के मात्र खाली चुनाव के समय में और अन्य समय में जो छै उनका सबके यूज मात्रे कयल जाइ छै, उपयोग मात्रे कयल जाइ छै। एकटा एहि लए मधेसी जनता ने दोसर दल के जे साथियो सब ने बहुते अखन निगेटिविटी भऽ गेलै कि से जते जे कोटेशन दै है जे मंत्री के अगुआ पछुआ अहाँके योजना चलबै लागी आंदोलन करैत होते। हम अपने के एकटा चीज विश्वस्त करबऽ चाहै छी कि हम जानकी जी के स्थान में छी, कोकरो मतलब कोनो हमरा पार्टी में 13 गो सांसद है, कोई आइ तक 5 रुपया के नहीं हम केकरो से योजना होबे मांगने, नहीं 5 रुपया के काम होबे के नहीं 5 रुपया के हम कतौ कोटेशन केने होबे, जे कोई प्रमाणित कहलिए ने जानकी जी के स्थान से बाजि रहल छी। तऽ ओ सब अहाँके लोभी नहि होइ, सब अहाँके स्वार्थे लागी नहि करी। एकटा हमर भावना है अहाँके, हम जखन सऊदी में रोशन यादव जी फँसि गेल है ओकरा घरे जाकऽ मतलब हम हफ्ता में 2 बेर जाइ छी ओकरा घरे, ओकरा 24,75,000 रुपया ओहि एम बेसी नहि बुझेतै तऽ ओकरा कोनो अहाँके जे 3 गो साथी मिलके गाड़ी रहि लेने ओहिके कारण ओकर ओ सब किनका अथी भऽ गेलै तऽ ओकरा पर मुदाइ दऽ देने उमटले, ओ बाहर बाहरके रही ओते नहि बुझ सकनी। तऽ अहाँके हम जे सब अपन व्यक्तिगत बात कहऽ चाहलियै कि जे ओकरा बचबऽके लागि हम एकटा अभियान सेहो चलेने छी जे रोशन बचाओ अभियान, ओहिमे लगभग लगभग 3-4 लाख रुपया सेहो जमा भऽ गेलै। हम ई ढौआ कहली कि जहाँ 1 महीना लग होतै तऽ ई ढौआ जे कतऽ से कते ढौआ एलै, केकरा माध्यम से की एलै, ओ हम सार्वजनिक करब। ई जैसे पहिले बहुते नेता सब बहुते अभियंता सब एकटा टैग लागि गेलै ने, जेना फल्लाँ के उधार कऽ के लेलकै लेकिन ढौआ सार्वजनिक नहि केलकै, ओ ढौआ खा गेलै। तऽ ओहि हिसाब से कि युवा पर आ जे अपने सबके जे एहन जे भावना है उ नहि सोचि दियौ, से कम से कम ओहिने नीको लोक। एहिमे केहन सक्रियता देखलियै विद्यार्थी संगठन के और अन्य अन्य मतलब पार्टी सबके जे विद्यार्थी नीक छै अहाँके जे लोसपा के लेवी सब, तकर बाद माओवादी हो गेलै, कि समाजवादी है अहाँके, माओवादी के ये देली जनमत हो गेलै, तकर बाद सात अथी नागरिक उन्मुक्ति भऽ गेलै, तऽ जे आब सङ्गठन जकर कमजोरी तकर अथिए नहि, अहाँके जसपा भऽ गेलै, तऽ सबके लगभग लगभग सहभागी युवे विद्यार्थी सब हइ। आओर तकर बाद जे जते जे प्रदेशके मान्य सांसद हइ, ओकरो सबके हमरा आरके सड़क नहि छोड़लकै, अखन तक हमरा आरके साथ नहि छोड़लकै। जेना हमरे अहाँके जे चोट पटक रहै लागल तऽ रातिमे जाले तक जे जते जाँच उच भऽ गेलै, जाले डॉक्टर सब क्लियर नहि कऽ देलकै ताले मान्य जी सब नहि गेलै। जेना संजय दाइ रहलै, महेश दाजू अयलै, अहाँके मुख्यमंत्री जी जितेन्द्र जी अयलै, सुनील जी अयलै, लगायतके जे जते जे मान्य जी सब सब दलके राम आशीष दाइ अयलै, तकर बाद ओ पटेल जी एकरीके समाजवादीके अहाँके सब अयलै। आओर सब हमरा सबके मतलब पूरे कि जे खर्चा लगतै लगायतके जे जते जे आश्वासन होइ, मतलब पूरे कि अपने सब संहिता बचबऽके लागि, मधेश बचबऽके लागि है हमरा सबके कहितो आओर मतलब नीक देलक। अहाँ सब एहिमे वास्तवमे देख रहल छी, भविष्य देख रहल छी पॉलिटिकल में, राजनीतिक में की कही तऽ या तऽ वास्तवमे स्वार्थ के लेल जे छै से मात्र राजनीतिक भऽ रहल छै? किया तऽ अहूँ सबके पार्टी में अखन फूट भऽ चुकल छै, किया तऽ जे एकटा कुर्सिये पाबऽ के लेल कहबी तऽ ई कुर्सिये के लड़ाई अहाँ सबके पार्टी में अपना आप में द्वंद्व भऽ चुकलै। एना है अभी बहुत नहि, अहाँ मतलब देख रहल छी एहिमे, किया तऽ काल्हि अगर अहाँके यदि जे ओहन अपॉर्चुनिटी पाबे ताहिके मतलब अहूँ जे छै से अपना संगठन से फेर फुटि जेबै? नहि, एकदम नहि। वो अपने विश्वस्त रहो, वीरेंद्र यादव वो डॉक्टर सी के राउत के सिद्धांत से लागल है, एहि लए के कोनो अब हम बेसी तऽ नहि कुछो। एहि लए देखू, पूरा मधेशी जनता एक तरफ संघीयता, मधेश बचाबऽके, संविधान बचबऽके पक्षमे अहाँके एहि जे हमरा बुझाइए कि जे सतीश सिंह आओर त्रिभुवन शाहजी कल्पना नहि छलै कयने जे एकटा गाँव पालिकासँ चुनाव जीतल ओ, तकर बाद चुनाव हारि कऽ प्रदेश सभाके टिकट दऽ कऽ ओकरा मुख्यमंत्री तक बनेलकै। ओकरा तऽ ओकर कर्जदार भऽ गेलै ओ। हम तऽ कहै छी कि ओकरा जे राजनीतिमे कर्जदार नहि होइ, लेकिन एकटा जे ओकरा जे मधेशी जनताके जखिनता ओकर आवश्यकता रहै, जखिनता संघीयताके ओकर आवश्यकता रहै, तखिनता ओ नस्लीय चिन्तन सब जरे मिल कऽ ओकरा विपक्षमे संघीयताके धरापमे पारै ला, मधेशके बदनाम करै लागी ओ कोनो कसर नहि छोड़नी। तऽ ओकरा विषयमे हम कोनो टीका टिप्पणी नहि करऽ चाहब। आओर जे सरोज जी ओहि दिन कहने रहै कि हमरा जे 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 आवश्यकता पड़लै तऽ हम जनमतोके समर्थनमे रही, जसपोके समर्थनमे रही, आइ कांग्रेसोके समर्थनमे जाय लागी तैयार छी, तऽ ओकरा चीज एकटा चीज आरो हम अवगत करबऽ चाहबै, ओकरा बुझबऽ चाहबै कि अपनेके जे नीकसँ बुझैए से तऽ कहबे करैए, लेकिन जे नहि बुझै ओकरा हम कहऽ चाहै छी कि जनमत पार्टी फुटबै लागी आ जाहि दिन जे लोसपाके जे मतलब मधेश बचबऽके पक्षमे छी आ संघीयता बचबऽके पक्षमे छी, तऽ अहाँ जनमत पार्टीके जे से बनल मुख्यमंत्री आ त्रिभु जे वन मंत्री बनल वन मंत्रीके अहाँके गुंडा लऽ जाके निर्वाचन आयोगमे शनाखत करेने कि नहि, पार्टी फोड़बै ला करेने ने? अहाँके गुंडा लऽ जाके अहाँके गुंडाके संरक्षणमे जे एकटा पार्टी फोड़बऽवला काम करबै छी आ तब अहाँ जे बात करै छी संघीयता बचबऽके आ मधेश बचबऽके, तऽ ओ अहाँ मुँहसँ नहि सोहाइ दैए। इएह सन सन सनके तऽ एकटा मैथिलीमे एकटा बड़ निमन कहावत है, कहलक कथी, एकटा गाँव एक बेर एकटा बुढ़बा जाइत रहए तऽ गाँव गाँवमे जे पैसल नहि तऽ अहाँके एकटा बच्चा चारू बगल रोड पर घुरि घुरि कऽ पिसाफ करे, पिसाब करे, तऽ ओहि बुढ़बाके पड़ि गेल देह पर। बुढ़बा ओकरा की केलक, हाथ पकड़ि कऽ ओकरा लऽ गेल दूरा पर, कहलकै एना करतै ए बच्चा, बच्चाके समझेलक से एना करतै। ओ दूरा पर जे जाइए, जाइते जे रहै तऽ देखैए छत पर से ओकर बाबू चारू बगल घुरि घुरि कऽ ओ अपने पिसाब करे, तऽ कहै से जकर जे इएह करै, तऽ ओ की केलक, बुढ़बा हाथ छोड़ि देलकै आ ओहि लए से चलि गेलै। तऽ कहऽके मतलब ई है कि जे के पी ओली कहियो मधेशके भेलै, जहिया जे मधेश आन्दोलन जे भेलै तहिया अहाँ कहलकै से दू चारि गोटा आबको रुख छ, दू चारि गोटा आब झरे केही फरक पड़दैन। अहाँके ओहि दिन जे पर ओकरे जे प्रदेश प्रमुख जे ओकर जे नियुक्ति भेलै संविधानके विपरीत ओकरे निर्देशनमे ने, आ ई जे सरोज जे आइ जे आबि कऽ मुख्यमंत्री जे आबि कऽ जे ई बात जे बजतै कि हम मधेशके पक्षमे छी, संघीयताके पक्षमे छी, से आब जनता अहाँके विश्वास कऽ लेत। आब ओ दिन दूर नहि है। अहाँके लखेटत महतरी एहिबेर तऽ ई तऽ मधेश दल जे अपने कहलियै ने, ई कतहु ने कतहु कमी कमजोरी है। अहाँके जे एते बड़का मधेश आन्दोलन कऽ कऽ जसपाके अहाँके ओकरा जरे गठबंधन नहि करऽके, लेकिन कऽ कऽ सुरेंद्र यादव ओकरा जितेने नहि, जे डॉक्टर सुरेंद्र यादव ओ अपना क्षेत्रमे लऽ जाकऽ व्यक्तिगत ईर्षा दोषीके कारण मधेशी नेताके ओहि लए कौशलके डिमोरलाइज कऽ कऽ ओकरा ओहि लए चुनाव जिता कऽ आइ संसदमे बैठेलकै, आइ सबसँ बेसी घातक ओकरा लागि ओ भऽ गेलै। वीरेंद्र जी, जेनाकि अखन जे ई आंदोलन चलि रहल छै 7 दलीय गठबंधन के, तऽ एहिमे अहाँके अनुभव की केहन छै, केहन बुझलियै, की बुझलियै एहि बेर के आंदोलन सँ? एना है, आंदोलन संहिता पक्ष, मध्यस्थ पक्ष, संविधान पक्ष ने एहि आंदोलन के बुझलियै। और अहाँके एहिमे केहन छै? एहिमे हमर पूर्ण समर्थन है। हम मध्यस्थ के लागी, संहिता के लागी, संविधान के लागी हम लड़ी लागी 24 घंटा, हमार छाती अगाड़ी है, गोली खाए लागी हम तैयार छी। अब अहाँ सब रवि के जे फैसला सर्वोच्च करते ओहि के कतेक स्वीकार करबै? हमार पूर्ण स्वीकार है। जे ओ जी। फैसला करते कि अहाँ सम्मानित अदालत से जे निर्णय होते वो स्वीकारे लागी हम सब तैयार छी। की संदेश सेवा चाहबै अहाँ अखन एकटा युवा मतलब नेता छी, समाजसेवी छी, ओहि के हिसाब से एकटा आबऽ वाला जे दूर में आबऽ वाला जे युवा छथिन हुनका सब लेल अहाँ की संदेश देबऽ चाहबै? हम संपूर्ण युवा सबसे एगो अनुरोध करऽ चाहब कि अब समय आबि गेल है, सब कोई अपन गाँव से जे जइने सामाजिक कार्य में सब कोई सक्रिय हो। जेना हमार अखन जे शहीद नगर पालिका ने एकटा हामी युवा टीम संचालन कऽ कऽ अहाँके सर सफाइ, सार्वजनिक संपत्ति अतिक्रमण मुक्त, तकर बाद जे स्कूल में जे पूर्ण रूप से व्यवस्थापन समिति 10-12 बरस से लथालिंग अवस्था ने ओकरा हम अपने गाँव से शुरू कैलियै आ युवे के व्यवस्थापन समिति के हम अध्यक्षो बनेलियै। ओकरा अहिले से हम शुभकामना दिअ चाहबो कि हमरा स्वास्थ्य के कारण हम वही दिन नहीं जा सकली, लेकिन जे शुरू के कार्यक्रम सब हम अपना हिसाब से कऽ कऽ ओकरा समिति गठन कऽ कऽ आयल छलियै। तऽ सब कोइ जे मुद्दा अहाँके सब पार्टी एकटा कहलक जे शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, लेकिन ओहिके लागि अहाँ जीते के करबै से बात नहीं है। अहाँ गाँव में जे स्कूल में समुदाय विद्यालय ओहिमे पढ़ाई नहीं हुई, व्यवस्थापन समिति नहीं है, स्वास्थ्य चौकी में दवाई नहीं भेटी, डॉक्टर टाइम पर नहीं अबे है। जे गाँव में अहाँके युवा सब अखन 8 बरस 7 बरस के 10 बरस के युवा सब गांजा, बीड़ी, सिगरेट अहाँके लागू औषध के लत में सब फसल है। ओकरा सबके कम से कम अपने सब जनचेतना मार्फत हो जाए, अपने के समाज ले जे हिसाब से उत्तरदायित्व अपन बुझि कऽ कम से कम ओहि युवा सबके सचेत बना कऽ स्कूल कम से कम स्कूल के स्कूल तक पुगाबऽ के वातावरण बनाउ। हम धन्यवाद एकटा व्यापार संघ अध्यक्ष सुरेंद्र दाई के सेहो दिअ चाहबै कि ओहि दिन जे हमर विदे हमरा आरके गाँव में शहीद नगर पालिका वार्ड नंबर 1 चिरैया के जे लौकाटोल चिरैया के युवा सब विदेश में है अहाँके ओकरा पहल में गाँव में निःशुल्क ट्यूशन 2 टाइम पढ़ाई हुए है। ओहिमे 114 गो विद्यार्थी पढ़े, ओहि दिन ओहि विद्यार्थी सबके लागि एक ऑल इन वन बुक होई यानी प्राइमर, ओकरा हम कहलिए सुरेंद्र दाई के ओने से दाजबी में सहयोग करऽ पड़तै, लेकिन सही पीस बोला कऽ आ उ सही पीस सहयोग केलकै। तेहन जे अपने नीक काम जे करबै ने तऽ अपने प्रति समाजे ने मतलब सब पॉजिटिव रहते और अपने के सहयोग करे लागी सब तैयार रहते। तऽ सब कुछ चुनाव जीते के नहीं हुए है, अपने जे एकटा किनको सेवा करबै ओ से जे छै से संतुष्ट भेटी जी, वही से संतुष्ट भेटी और करऽ पड़ले सब के से अनुरोध करना चाही। जी बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब वीरेंद्र जी। हम सब समय के अभाव के कारण से बहुत बातचीत नहीं कर सकलहुँ हैं, लेकिन अखन जे तरीका से एकटा युवा के सक्रियता होबऽ के चाही अपना संहिता बचाबऽ के लेल, ताहि तरीका से ई सब सड़क संघर्ष कऽ रहल छथिन। आब देखू जे रवि के फैसला हेतै सर्वोच्च के, तऽ आब की अबै छै ओहि पर हिनका सबके जे छै से अखन केंद्रित छथिन, लेकिन तभी ई सब सड़क संघर्ष नहीं छोड़थिन। तऽ अखन के लिए जे छै से कार्यक्रम में हुनका धन्यवाद दैत हम विदा लेब। नमस्कार।